काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। पोखर हो या हो खत्ते, डगर धरथि मुदा सत्ते। इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। आहा, इहो काका काकी अलबत्ते, डगर चलथि मुदा सत्ते। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे my अहाँ बिनु आस ककर, हे my अहाँ बिनु आस ककर। हे भगवती, बाल बच्चा के रक्षा करो। सम्हरि कऽ रहब हे भगवती। एहिना ई प्रणाम करै छथिन। प्रणाम तऽ हमरो परमेश्वर बुझि कऽ कयल जाइए। अहाँके रहै तऽ हम की पूजा पाठ करब? अहाँ हमरा पूजा पाठ करऽ देब तहन ने। देवतो पितरसँ चौल करऽ लागै छी। नरकोमे वास नहि हैत, नरकोमे। ये हँसी लागै। महादेवो के पूजा करे काल में लोग बोतो के आवाज निकालि कऽ हुनका प्रसन्न करे छनि कि नहि करे छनि? तऽ तकर की मतलब? महादेव के अहाँ बोकियबनि? हैं, चलू उमर घुसकू। एकटा ब्राह्मण के तऽ जगदम्बा अहाँके जीवन भरि गुलाम बना कऽ दैये देला, और की चाही अहाँके? हे, एहने एहने बात से हमरा खौंत फूकि दैया। भरि दिन नौरिन जकाँ खटैत रहै छी हम, आ भरि दिन टंडेली करऽ वाला पीर मियाँ हमर केना गुलाम भऽ गेलहुँ अहाँ यौ? सएह ने तासीर के बात छै। आब देखियौ, भरि दिन घर में अहाँके सब अढ़ाबैत रहल, कनिया ई दिया, मम्मी ई दे, जे केओ आयल सब अहीं सब मांगलक। हँ, लेकिन जे सभक इशारा पर घिरनी जकाँ घर में नचैत रहै छथि से अपना आंगुर पर नचबै छथि अपन स्वामी के। हे यौ, जकरा सब इज्जत करै छै घर में, जकरा से सबके धाक होइ छै। हे, एहन बात बाजै तऽ अहाँके लोल गड़ेर कऽ नहि खसि पड़ैया? हे, बड्ड पाप हैत, नरको में जगह नहि हैत। हम कहाँ दिन हिनका गुलाम बना कऽ रखने छी। ये तऽ हम फूसि बजै छी? हँ, नहि तऽ की? आ ओहो कनि मनि छिट्टा भरि कऽ फूसि बजै छी। ये जतेक दुर्गंजन भरो दिन अहाँ हमरा करैत रहै छी, तते दुनिया में केओ ककरो नहि करैत हेतै, आ सेहो एक से एक अलंकार सँ। आब एतऽ अलंकार कतऽ से आबि गेलै? वएह जाहि सरल सरल बोलसँ भरि दिन अहाँ हमर श्रृंगार करैत रहै छी, वएह ने हमर अलंकार भेल ये। तैयो अहाँके स्वभाव में कहाँ परिवर्तन होइया, ओहने के ओहने छी। से तऽ हमरा बुझल अइ जे कौआ श्रापसँ बेग नहि बनै छै, तैं। ऐं यौ, अहाँके नजर में हम कौआ छी आ भरि दिन काँव काँव कुचरैत रहै छी? ताहिमे कोन संदेह? जाबे भोरे भोर उठि कऽ हमरा दूटा बात की नहि सुना देब, हमरा दू बेर दुर्गंजन नहि कऽ देब, ताबे कि अहाँके अन्नो पचैया? फेर अहाँ हमरा लग बैस कऽ अल्लड़ बल्लड़ बाजऽ लगलहुँ। हे, एखने घरसँ चलि जाउ, निकलि जाउ, नहि तऽ हमरासँ खराब केओ नहि हैत। से तऽ बुझले अछि, आओर अहाँ कहिए की सकै छियै? हे, अनका लगमे अहाँ व्यापक बनल रहब, पद्मिनी बनल रहब, ककरो अहाँ एकटा धोर पद नहि कहबै, मुदा जहाँ कहीं अहाँ लगमे हम आबि कऽ बैसै छी तऽ हमरा कुकुर जकाँ नतीजा करऽ लगै छी। तऽ अहाँ जकाँ हमरा माथा नहि केओ भुकबैया। चुप्पो चाप बैसऽ के मन होइया तऽ मुँहमे आंगुर दऽ दऽ कऽ, आंगुर दऽ दऽ कऽ भुका दै छथि। हे, हमरो बाहर कतौ जाइ छी कि ने तऽ हमरो लोक बिच्चे ठाम बैसबैया, आ जहाँ घर अबै छी तऽ हमरा सन खराब लोक केओ नहि। सुन रहुआ, सुन बुआर, आदर होइ छौ तोहार आ पैर धोल जाइया हमार। घर में एकटा खर घुसका वाला कहबनि तऽ आ सीमन पानि पड़ि जाइया हिनका। आ गामक लोग बजा लिया ने, हमरो मांगि लेत तऽ हमरो लऽ जाकऽ दऽ एता। तऽ सेहो अहीं नैहर के इच्छा है जे अपन घरक इज्जत के जाके कतौ दऽ आयब। आ सेहो पत्नी रूपी इज्जत के दाव पर लगबै वाला शिक्षा अहीं नैहरक लोक के छै। अहाँ के पित्ती जुआ में अपन पत्नी के हारि गेल रहे, रातों रात अहाँ के पिता भागल आयल रहथि हमरा पिता लग। अखन रातों रात 10,000 के इंतजाम कऽ कऽ पठेलकै तऽ अहाँके घरक इज्जत बचल रहे। हे भगवती लऽ चलू हमरा, जहिया से एहि घर में लऽ एहि पुरुष के लग में कोना दशा बाकी नहीं रहल। बस भऽ गेल, जहाँ कोनो बात पर निरुत्तर भऽ जायब तऽ शुरू भऽ जायब छुच्छा बिलाप। यौ अहाँके हमरा से कोन झड़क बाही है? केहन सुंदर भगवती के पूजा करे छलहुँ हेँ, अहाँके कोन उड़कौसी उठल? हे हमरा की बुझाइया जे हमरा अहाँ से ततेक स्नेहे नहि अइ, एतेक प्रेम अइ जे होइया जे कतऽ राखी जे कतौ चिल्होरि नहि खा लिअ। आगि लगा बज्जर खसे अहाँके फुसियाहा प्रेम के। अहाँ उठि कऽ चुपचाप दरवाजा पर जाउ, नहि तऽ हम जाइ छी अंगना सँ। आ बैसू ने, बैसू ने। हे हम अहाँके पूजा करऽ से पहिले कहने रही जे कनि हमरा चाह पिया दिअ। से अहाँके आँखिमे कोनो गेजर छलै? देखै नहि छलियै भगवती के पूजा करै छी, अहाँ देवतो पितर सँ बढ़ि कऽ छी की? बड़का पुरोहितनी भऽ गेली है। हाँ? अपन घरक देवता से खरनाठल जाय आ आइ देवी देवता सबके पूजा। हे हम अहाँ जकाँ नास्तिक नहि छी। अहाँ की बुझै छियै अहाँके कहलासँ हम देवी देवता के उठौन कऽ देबनि? तऽ अहाँ की कहलहुँ हम नास्तिक छी? हमहूँ नास्तिक नहि छी। हमहूँ महादेव के पुत्र गणेश जी जकाँ सिर्फ एकटा देवता के, देवो के देव महादेव के पूजा करै छी। एतेक 36 कोटि देवता के पूजब हमरा अहाँ जकाँ पार नहि लागत। तैं दलिद्रा ढुकलियै, जेहने महादेव अपने दलिद्र छथि तेहने हुनकर भक्त दलिद्र छिम्मर। तहन करू 36 कोटि देवी देवता के पूजा। हे जिंदगी भर नित्य एकटा के देवता के यदि अहाँ पूजब तऽ जिंदगी भर में अहाँ सब देवी देवता के नहीं पूज सकब। हाँ यौ पूजब, जे मन है से करब। अहाँके हम रोकै छी जे अहाँ हमरा रोकै छी? एहन एहन अंधभक्त सबके लेल एकटा जनकपुर के परिक्रमा मार्ग पर देखलियै एकटा गाछ। हाँ, जे लोक ओहि बगल दऽ कऽ जाय एकटा माटि उठा कऽ ओहि गाछ पर मार तऽ पुण्य होइ छै, ढेप मारा गोसाइ। तहिना एहि घरमे हम अहाँके भऽ गेल छी ढेप मारा गोसाइ, जखन तखन रोड संसर बोल कहि कऽ हमरा खाली डटैत रहै छी। हाँ तऽ जाउ ने दोसर बियाह कऽ लिअ, हमहूँ जाइ छी अपना बेटा लगमे। अहाँ तऽ इएह चाहिते छी जे घरसँ कोना भागय आ हम दोसर मौगीके घरमे लऽ आबी आ सुखसँ रही। निर्लज कहीं के नहीं तऽ। एकटा बियाह केलहुँ से तऽ रौने बौने समस्त भारतमे छिछियाइत, बादमे जाकऽ जाट गुज्जर सबके जिल्लत सहि कऽ बिहारी बनि कऽ दिल्लीमे गुजारा केलहुँ। आब एहि बुढ़ारीमे बियाह करब तऽ हम कतऽ जाकऽ रहब ये? तऽ सैद घड़ी अहाँ हमरा एना नचार किया केने रहै छी? कनी रहू मनुख जकाँ। ए हम के अहाँके नचार करब? हाँ अपना स्वभाव से अहाँ अपने नचार छी आ से हमरो करऽ पर विवश करै छी। तऽ अहाँ एकटा बात हमरा कहू, अहाँके हमर पूजा पाठ से विरोध किया अछि? हैं, हम कोनो पाप तऽ नहि करै छी? अरे अहाँके पूजा पाठ से हमरा किया विरोध रहत, किया अहाँ पाप करब? लेकिन एतेक रास नित्य देवी देवता के पूजा में लागल रहब तऽ अहाँके अपन अंदर के देवता के कहिया संतुष्टि हैत ये? देखै नहि छी एहि उपास तिरास के खातिर अहाँके की दुर्गति भेलै? गैस के बीमारी है, 50टा बीमारी है, एहन पूजा केला से कोन फायदा? हैं, ब्याह होइ छै तऽ ओकरा गौरी पूजऽ के अधिकार भेटै छै। सबेरे उठि कऽ गौरी के पूजा कऽ लिअ, मुँह में दू कर किछु अन्न धऽ दियौ, तन्नो के सुख हैत आ तकर बाद मोनो प्रसन्न। एते देवी देवता में क्या लागल रह? आ अहाँ अहाँ कोन पूजा करब? अरे हमरा की, अहाँ गौरी पूज लेब, हमरो लए कऽ बुढ़वा महादेव बना दे, हमहूँ भोरे भोर स्नान ध्यान कऽ कऽ हुनका बम बम भ्रूम कऽ देबनि आ तकर बाद आ भरो दिन अहाँ हमर देवी, अहाँके हम नाथ। हे, हम कहाँ दन देवी आ ई नाथ हमर। हम तऽ ढेप मारब गोसाई बुझै छी, अहाँके ढेप मारै छी, ओल सन के बोल कहै छी, झड़केने रहै छी, तहन हम केना देवी यौ? से तऽ अहाँ जे करै छी हमरा तऽ ओहीमे नीक लगै छै। हमरा तऽ बस अहाँके एकटा मुस्कुराइत चेहरा चाही, अहाँ मुस्कुराइत रहू आ हमरो दिल फूल जकाँ खिलल रह। बस बस, बड भऽ गेल फूसि के दुलार, जाउ चुपचाप नहाउ ग अबेर भेल। कनि मुस्कुरा दियौ ने। अरे जाउ ना, अबेर भेल। कनि एक बेर हँसि दियौ ने। हमरा बड काज पड़ल है, हम जाइ छी काज करऽ लए। हे, बड यत्न करऽ पड़ै छै अपना पत्नीके प्रसन्न राखऽमे। कखनो खौंझा दै छियै, लेकिन खौंझेलाके बाद जखन ओ मुस्कुराइ छथिन तखन तऽ बुझाइया जे घरे नहि ई दुनिये स्वर्ग छै। हे, अहूँ सब अपना अपना कनियाके एहिना मुस्कुरा कऽ राखू, अहूँके जीवन स्वर्ग रहत। झनके काका रुसनी काकी पहले झगड़ा ना मैनी, रूसा फूलिया बौसा बौसी, खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी, तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी, सही दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी, करनी धरनी अलबत्ते।